नमस्कार, अपने लोगन देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी संजीव। मिथिला प्रक्षेत्र भागलपुरमे सेक्स रैकेटक भंडाफोड़ भेल अछि। मामला एकटा लॉजक अछि जतय पुलिस छापा मारलक तऽ 9 गोट लड़का आ 3 गोट लड़की धरायल अछि। से बताओल जा रहल छै जे पुलिसक अचानक एंट्रीसँ ओतय हड़कंप मचि गेल छल आ छापाक क्रममे ओतयसँ मारिते रास आपत्तिजनक सामान बरामद भेल। एतबे नहि, लड़का लड़की संदिग्ध अवस्थामे सेहो धरायल अछि। से पुलिस बड़का कार्रवाई करैत 13 गोट के हिरासतमे लेलक अछि। असल में ई मामला भागलपुर जिलाक बरारी थाना क्षेत्रक अछि, जतय संतनगर मोहल्ला में स्थित सीटू मिश्राक लॉज के लऽ कऽ पुलिस के लगातार शिकायत भेट रहल छलै। बताओल जा रहल छलै जे ओहि लॉज में गलत काज भऽ रहल छै। से पुलिस शिकायतक आलोक में छापा मारबाक लेल जखन ओहि लॉज में पहुंचल तऽ 3 गोट लड़की आ 9 गोट लड़काक संग कुल 13 गोट पुलिसक हत्था चढ़ि गेल। बताओल जा रहल छै जे एतय बहुत दिनसँ सेक्स रैकेट सक्रिय छल आ पुलिसक छापामे एहि बातक पुष्टि सेहो भेलै। एहि छापाक क्रममे भागलपुरक सिटी डीएसपी अजय कुमार चौधरी मौका पर मौजूद छलाह। हिरासतमे लेल गेल लोक सभकेँ पुलिस थानामे लऽ जा कऽ लगातार पूछताछ कऽ रहल अछि। भेटल जानकारी अनुसार तीनू लड़की कटिहार जिलाक बताओल जा रहल अछि। पुलिस महकमासँ खबर ई आबि रहल अछि जे पूछताछ केलाक बाद हिरासतमे लेल गेल व्यक्ति सभ पर कानूनी कार्रवाई कयल जायत। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछासँ सहयोग कऽ रहल छली राशि आ हम छी संजीव। धन्यवाद, नमस्कार।